नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन दरभंगा के ई रामनगर महिला आईटीआई छै और एहिठाम दरभंगा के जे दूटा स्ट्रांग रूम बनायल गेल छै ताहिमे से एकटा स्ट्रांग रूम एहिठाम छै और एहिठाम 4टा विधानसभा के काउंटिंग होइ छलै, जाहिमे अहाँ देख सकै छियै 84, हायाघाट, बहादुरपुर, कुशेश्वर स्थान और गौड़ा बौड़ाम। ई 4 के 4 जे सीट छै ओ निश्चित रूपसँ कहि सकै छी जे एनडीए के खातामे गेलैए और दरभंगा जे छै से एहिबेर एनडीए के लेल एकटा इतिहास रचलकै। 10 मे सँ 9टा सीट जे छै से एहिठामसँ एनडीए के खातामे गेलैए। और ओकरा बाद जे छै अगर हम बात मधुबनीके करी तऽ मधुबनीके मे 10 मे सँ 8टा जे सीट छै सेहो एनडीए के खातामे गेलैए। नेक टू नेक फाइट हमसब लगातार कहि रहल छलहुँ हेँ जे बिहारके जे स्थिति छै, जमीनी जे स्थिति छै ओ नेक टू नेक फाइटके छै, लेकिन अन्ततो गत्वा सरकार एक बेर फेरसँ नीतीश कुमार बनेता और वएह चीज जे छै से फलीभूत होइत देखना जा रहल छै जमीन पर। ओ तमाम सर्वेके हवा हवाई भेनाइ ई एकटा बहुत नीक चीज छै जे अहाँ दिल्लीमे बैस कऽ, अहाँ कोनो स्टूडियोमे बैस कऽ जमीन के जे चीज छै तकरा अहाँ आकलन नहि करियौ, ई एकटा बहुत बड़का सबक छै। और बैक टू बैक 2 विधानसभामे जे छै ओ तमाम सर्वे मठाधीश और ओ जे तमाम जे लॉबी छै, जे खान गैंगवला लॉबी सब छै, ओहि लॉबिस्टके और तथाकथित जे वामपंथी पत्रकार सब जे पटनामे बैस कऽ या फेर दिल्लीमे बैस कऽ जे पूरा देशके आकलन करै छथिन, ई हुनका सबके लेल कमसँ कम एकटा ई सवाल छनि, एकटा सवालिया निशान हुनका सब पर ठाढ़ कऽ रहल छनि जे अहाँ जमीन पर उतरू और जमीन पर उतरि कऽ जे अंतिम मतदाता छै ओहि मतदाताके सङ्गे अहाँ जे छै से ओकरा रङ्गमे रङ्गि जइयौ। ओकरा रङ्गमे रङ्गलाके बाद ताहिके बाद अहाँके ओहिठामसँ चीज निकलि कऽ आयत। एक तऽ कोविडके लऽ कऽ वोटिंग परसेंटेज कम छलै जे सरकारके लेल एकटा बहुत बड़का प्लस पॉइंट रहलै, कारण एंटी इनकम्बेंसी तऽ छलैए, खास कऽ शराबबन्दीके होम डिलीवरीके लऽ कऽ जे सवाल उठि रहल छै तकरा पर, आओर ओकरा बाद जे छै से नल जल योजना जे छै, एहि दूटा चीजके लऽ कऽ जबरदस्त एंटी इनकम्बेंसी छलै। ओहि तमाम चीजके बीचमे कोरोना एनाइ आओर बेरोजगारी या फेर नौकरीके जे एकटा मुद्दा छलै ओहो एकटा जबरदस्त मुद्दा छलै। लेकिन ओहि मुद्दाके बीचमे खास कऽ जे दूटा चीज रहलै, जे दरभंगा एम्स रहलै आओर दरभंगा एयरपोर्ट रहलै, ई हमरा लगैए कतहु ने कतहु मिथिला क्षेत्रके जे मतदाता छै तकरा मोनपर एहि तरहेँ असर केलकै जे एकटा समय छलै जे 2004के इलेक्शनमे मैथिलीके अष्टम अनुसूचीमे देलाके बाद अटल जीके मिथिला व्हाइट वॉश कऽ कऽ एहिठामसँ पठा देलकनि। मुदा ठीक 16 सालके बाद एकटा परिवर्तन होइत छै और परिवर्तन एहन होइ छै जे अगर हम मधुबनी दरभंगाके बात करै छी या फेर मधुबनी दरभंगाके किया अगर हम बात करी, सीतामढ़ीमे जाइ तऽ सीतामढ़ीके स्थिति सेहो ठीक ठाक छै। Back to neck to neck fight जे छै समस्तीपुरमे बराबरके टक्कर रहलै, लेकिन सहरसा जे छै से लीड कऽ रहल छै। सएह स्थिति कमसँ कम सुपौलके सेहो छै। तऽ नीतीश कुमार एहि 15 सालके बाद जे छै से अपना गढ़मे, चाहे ओ गया होइ या नालंदा होइ, एहिठाम पिछड़ैत नजर एलथि हेँ। लेकिन अगर ई कुर्सी बनि रहल छै तऽ एहि कुर्सीके बनेबामे अगर सबसँ पैघ योगदान अगर ककरो छै तऽ ओ मिथिला क्षेत्रके छै। हालाँकि तथाकथित जे सो कॉल्ड जर्नलिस्ट छथि ओ मिथिलाके खण्ड खण्डमे बाँटिके ओकरा अङ्गमे, ओकरा सीमांचलमे, ओकरा फलाना टिमकानामे करैत छथिन। मुदा जखन हम समग्र इंटायर मिथिलाके बात करैत छी तऽ आइ अगर पटनामे एनडीए के कुर्सी बचलैए या बचतै या बनतै तऽ ओहिके बड़ पैघ श्रेय जे छै से मिथिलाके जेतै। और 15 सालमे, 15 साल लालू बनाम 15 साल नीतीशमे जे इंडस्ट्रियल उपेक्षा भेलैए, इंडस्ट्री के नाश कऽ देल गेलै, नीतीश कुमारके सोचऽ पड़तनि जे आइ अगर हमरा ई कुर्सी भेट रहल अइ तऽ सिर्फ आओर सिर्फ जे छै से ओ क्रेडिट मिथिलाके जाइ छै। तऽ तैँ एक बेर मिथिलाके फेरसँ रिवाइव करबाक लेल हमरा किछु ने किछु करबाक चाही। अपना आपके जाहि तरह तेजस्वी यादव एकटा लीडरके रूपमे सामने अनला है ओहो काबिले तारीफ छै, कारण पोस्टरसँ लालू यादव राबड़ी देवीके हटा देनाइ और अकेले जे छै से ओहि लड़काके या ओहि व्यक्तिके जे मेहनत छै ओ काबिले तारीफ छै। एक दिनमे 12-12 टा सभा केनाइ, 12-12 ठाम हेलीकॉप्टरसँ टेक ऑफ और लैंडिंग केनाइ, ई बहुत सहज चीज नहि छलै। लेकिन रणनीतिक जे चूक छै से बहुत बड़का चूक भेलै, जाहिपर हमसब सेहो बात केनाइ कने उचित बुझै छियै। एहि दुआरे जे कांग्रेस अखन ओहि स्थितिमे बिहारमे नहि छै जे कांग्रेसके 70टा विधानसभा देल जाय और मुकेश सहनीके उपेक्षा ओ निश्चित रूपसँ आइ अगर तेजस्वी यादवके सरकार अगर नहि बनि रहल छै ताहिमे मुकेश सहनीके उपेक्षा एकटा बहुत बड़का जे छै की फैक्टर बनि कऽ एलैए। कारण एहि दुआरे 70टा सीट ई हकीकत छै। बेशक कांग्रेसके तमाम नेता तमाम समर्थक ई कतबो दावा कऽ देथिन, लेकिन कांग्रेस एखन ओहि पोजिशनमे नहि छै जे बिहारके 70टा विधानसभा कांग्रेस अपना दम पर लड़तै। और एतहिए एकटा चूक भेलै और निश्चित रूपसँ चाहे ओ माँ उग्रतारा स्थानमे राजीव मिश्रा कहने रहथि या फेर मुकेश सहनी जे हमरा सङ्गे एक्सक्लूसिव बातचीतमे कहने छलाह हे जे ई जे अन्तर छै ओ कतहु ने कतहु निर्णायक अन्तर भेलैए और ओहिमे अहाँके एकटा सीट जे छै से अहाँके ओहो देखायत जे सीटके नाम छै गौड़ा बोराम। सुवर्णा सिंह जे छै से एहिठामसँ वीआईपी के टिकट पर जीत के एली है। तऽ निश्चित रूपसँ आब तेजस्वी यादवके जे छै से एकटा चिंतन मनन करऽ पड़तनि जे मुकेश सहनी जे छै आओर मिथिला जे छै से हुनका लेल कतहु ने कतहु कुर्सीके पाछाँ खींचैमे एकटा बहुत बड़का रहलथि है, कारण रहलैए। दोसर बात एकटा आओर जे मिथिलासँ कतहु ने कतहु आर जे डी के जे छै से एहिठामसँ पलायन आब भऽ रहल छै या एकर समापन कहल जाय, कारण एहि दुआरे जे अब्दुल बारी सिद्दीकी आओर भोला यादव अगर एहिठामसँ हटि जाइ छथि तऽ कतहु ने कतहु ई बहुत बड़का संकेत छै। आओर खास कऽ जे लोक कमतर रखै छलैए मुरारी मोहन झाके, मुरारी मोहन झा अब्दुल बारी सिद्दीकीके साम्राज्यके एहिठामसँ समाप्त कऽ देलखिन। भोला यादवके लालू परिवारके हनुमान कहल जाइ छलनि हेँ, हनुमान आइ परास्त भऽ गेला। तऽ कुल मिलाकऽ नीतीश कुमारके आँखिमे ई पानि रखनाइ बहुत जरूरी छै जे मिथिला हुनका कोन तरहे समर्थन केलकनि हेँ आओर अगिला 5 सालमे हुनका मिथिलाके लेल की करबाक चाही। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर खुशबू चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।